हमर भनसाघरमे सब गोटेके स्वागत अछि। आइ हम बना रहल छी अरिकंचन पत्ताके कोफ्ता। तऽ सबसँ पहिले पत्ताके धोइके काटि लेलहुँ हँ, एकरा उबालै लेल दऽ देलियै। तऽ बता दी अहाँ सबके जे अगर बेसी पत्ता रहत तऽ कोफ्ता आओर चटनी अहाँ एके संगे बना सकै छी। लगभग आधा रेसिपी एके रंग होइ छै। कनि एहिमे नेबो गाड़ि देलियै, कियाकि बड्ड कब कब होइ छै, तऽ कनि हम उबालैयोमे नेबो दऽ देलियै, झाँपि देलियै बढ़िआँसँ एकरा उबालि कऽ। ओ वीडियो जाकऽ अहाँ सब चटनीवला देख सकै छी। फेर एकरा ओहिमे पानि गाड़ि देलियै हँ, ओहिमे कनि से प्याज, मिरचाइ, नून, फेर नेबो गाड़ि कऽ चटनी बना लेलियै यऽ। आओर अहाँके चटनी तऽ बेसी नहि यूज होइ छै, लोकके नहि कनि चटनिए जकाँ नीक लगै छै, तऽ हम कनि चटनियो बना लेलहुँ। तकर बाद आब हम बना रहल छी कोफ्ता। तऽ ओहिमे कऽ हम बेसन दऽ देलियै यऽ अहाँके, एकरा बढ़िआँसँ अहाँके से मिला देलियै। ओहिमे कनि अजवाइन आओर मंगरैल सेहो दऽ देलियै यऽ। एहिमे रस जे देबै से सबटा मसाला तैयार कऽ लेने छी आओर एकरा गोल गोल बनाके हम से मीडियम आँचपर ताबत हम छानि रहल छी। तऽ एहिमे अहाँके प्याज, लहसुन, नून, हरैद, धनी, मिरचाइ आओर एकटा हम 12 मसाला 13 स्वाद अपने घरेमे मसाला बनबै छी, तऽ ओकरो वीडियो हम अपलोड कऽ देने छी। बहुत रास अहाँ सबके कमेंट आयल छलै, तऽ देख सकै छी अहाँ सब जे एकरा से बढ़िआँ जकाँ मीडियम आँचपर छानि लेलियै लाल कऽ कऽ। एम्हर मसाला सबटा हम तैयार कऽ लेने छी जाहिमे एकरा रस देबै। एकटा हम बिना उबालने पकौड़ी बना कऽ सेहो बनबै छी, ओहो बहुत सुन्दर होइ छै, तऽ ओहो वीडियो हम अपलोड कऽ देने छी, तऽ हमर चैनलपर अहाँ सब जाकऽ देख सकै छी। आओर चटनी एकटा पका कऽ सेहो बनायल जाइ छै अहाँके, तऽ सेहो हम अहाँ सबके बहुत पहिले हम अपलोड केने रही, फेर हैत तऽ कऽ देब। देखियौ, एम्हर सबटा मसाला सरिसोमे कनि 4टा हरियर मिरचाइ दऽ कऽ आओर प्याज, लहसुन, सबटा मसाला जते जे जेना मसाला खाइ छी सएह देबै, कोनो ताम झाम करैके काज नहि। तऽ फोरन भऽ गेलै, तऽ ओहिमे हम से जे प्याज लहसुनके पेस्ट छलै सबसँ पहिले से दऽ देलियै। आ जखन ई बढ़िआँसँ भूरा रङ्ग भऽ गेलै भुजैत भुजैत, तकर बाद सबटा मसालाके घोरिके दै छियै जे कनि स्वाद निखरि कऽ अबै छै, कनि बेसी काल तक भुजाइ छै। ओना अहाँ सूखा दऽ देबै तऽ लगले भुजा जाइ छै, तऽ ओहन स्वाद नहि होइ छै। बस कनि धोइ धाइ कऽ दऽ देलियै। जेना जेना हम बनबै छी कतहु स्किप नहि करै छी, अहाँ सबके बतबै छी। आओर चक्का बना कऽ सेहो हम बनबै छी। आओर कनि रङ्ग नीक होइ ताहि दुआरे कनि कश्मीरी मिर्चके पाउडर दऽ देलियै, ओना नहि रहत तऽ कोनो बात नहि। ईसब कनि शौकसँ बनबै छी तऽ हम दऽ दै छी। जखन पूरा मसाला लगभग 90% भुजा गेलै, तकर बाद सरसो देलियै, कियाकि कोनो भी तीमन तरकारीमे सरसो बादेमे देल जाइ छै, सबके बुझले हैत। ई सब अपना सबके परम्परा आबि रहल अछि, कियाकि तीत भऽ जाइ छै अहाँ जे बेसी सरसो भुजबै। तऽ देख सकै छी अहाँसब जे बढ़िआँसँ भुजि देलियै, भुजा गेलैए। देखियौ, अपने पता चलि जाइ छै, लागऽ लगै छै मसाला। ओकर बाद अहाँ से रस दऽ दियौ। अपना हिसाबसँ अहाँ रस दियौ कि अहाँ कथी सङ्गे खेबै, भात, रोटी, पूरी, परोठा, जे सङ्गे अहाँ खेबै। लेकिन हम ई से भातेमे बनेने छलियै, तऽ हम बढ़िआँसँ रस देलियै। आ रसके पहिले बढ़िआँसँ हम से 7-8 मिनट, 10 मिनटके भीतर मीडियम पर खौला देने छलियै, कियाकि ई पकौड़ी देलाके बाद से हम बेसी नहि खौलेबै, ताहि दुआरे पहिले रसके खौला देने छलियै। आ बस ई जखन अहाँके ओहिमे कऽ दऽ देलियै तऽ हल्का सा मीडियम आँच परमे 2-3 मिनट खौलेलाके बाद कनि जीरके जे डस्ट बना कऽ रखने रहै छै से दऽ देलियै। देखियौ, कतेक सुन्दर बनल छै। हम खेलाके बाद ई वॉइस दऽ रहल छी, ताहि दुआरे हम से कहि सकै छी जे बहुत नीक बनै छै। तऽ अगर अहाँ सब नहि एना कऽ बनबै छी तऽ जरूर बनायब, आओर जे सब बनबै छी सेहो बतायब। अपन हित प्रीतके सेहो अहाँ दऽ सकै छी। शौक सेहनताके चीज छी, अपन मिथिलाके पारम्परिक तरकारी छी, प्रसिद्ध तरकारी छी ई अरिकञ्चन। तऽ बहुत तरीकासँ हम बनबै छी, सब तरीका अहाँ सबके बेरा बेरी देखबै छी। तऽ चलू, एखन अहाँ सबसँ हम विदा लै छी, मिलै छी बहुत जल्दी अगिला वीडियोमे।